खींचै छियै हैं? नहीं ये की कहू, काम में रहे छी लागल ने, ओहि दुआरे एके दिना सब कपड़ा खींच लै छियै। आइयै कलकतिया वाली के देखै छी ओना उदा में घूमैत, ओकर घर वाला विदेश से केना नहि अबै है? कहियो काल रहे पैसा उैसा भेजैत घर पर। आइयै पैसा भेजनाइ जरूरी है या बुझाइ नहि अयती ओकर घर वाला? हाँ ये बात तऽ अहाँ ठीके कहलियै, पैसे के जरूरी थोड़काइते होई कि जीवन साथियो चाही ने। ये हमरा बुझाइया कलकतिया वाली के कतौ चक्कर उक्कर चलै है। हाँ ये एक तऽ कलकतिया वाली के चक्कर चली है, ओतऽ ओकरा बुढ़वा के चलैत होतै। छोड़ दियो, ओकर खानदाने बिगड़ल है। ए केकर खानदान बिगड़ल है? अहाँ सबके दोसर काज ना हबे हैं, खाली हमरे माय के अतखोय बतखोय करै छी। गे माय गे, हम कहाँ कुछो कहलियै ये? नहीं हमरा काने न है, हम सुनबे नहीं केलियै। अपन काम पर ध्यान दू, बुझली ना? ये कहाँ कुछ बजलियै? नहीं कुछ बजलियै हैं, यह बात हमर माय के कह देब ना तो पानी पिया दे दुनू आदमी के। हमर बाबू 10 साल से विदेश रही है, पैसा कमाई ना, कोनो खराब काम तो नहीं करी है। भाषण के नहीं होई। के माय गे, क्यों नहीं ओकर बेटा बड़ खराब। केना सुन लेलकै, आब नहीं कुछ बजल। हाँ कथी अबै छियै? कहै गै आउ जल्दी से आउ। आय कथी मालिक के बेटी? हाँ कोनो बात नहीं, आउ आउ। कहै दैया गै गै, अहाँके देखला हमरा 10 बरस भऽ गेली, एको रत्ती हमरा पर माया नहि अबै छल। आय हाँ बुझलियै, अहाँ ढौआ कौड़ी दै छलियै, लेकिन अहाँके आबऽ चाही ना। हाँ आउ आउ जल्दी से आउ। के कहू हमर प्राणनाथ, हमर स्वामीनाथ, अहाँके चलते हम तऽ पागल छलियै भेल। कहिया आयब कहिया आयब? रखै छियै, बतियाउ ना। होतै होतै, लू लू लू, या या जल्दी या। गई माय गई माय गा, खुशी से पागल भऽ गेल यौ। या हमर घर वाला अबै है। हाँ याब जाइ छियै, पूरा गाँव में ढिढोरा पीट दै छै। देखियौ हमर साई अबै है, हमरा घर वाला के लऽ कऽ पूरा टोलबैया छल कहै एकर घर वाला 10 बरिस से नहीं अबै है, 15 बरिस से नहीं अबै है, देखी आब अबै है। आ मालिक पर एते विश्वास जमा लेलकै जे मालिक के बेटियो घुमय अबै है। गई भैया गई, जमा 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 जमा, केकरा कहू? कथी भेल माय? रे बौआ, रे बौआ, रे बौआ। कथी भेल ओकर? तोहर बाबू अबै है। कथी? तोहर बाबू अबै है। बाबू अभी है? हाँ, आ कह रे देखी ना बेटा, रो रो तोहर बाप के आवाज सुन कऽ तऽ हम तऽ खुशी से पागल छी। माय गे, हम बहुत खुश छियौ बौआ रो, 10 बरस से बाट तकै छलियै। आ सुन ना, मालिक के बेटी कहाँ ने गांव घर घूमय अबै है, तोरे बाप जरे। मालिक की बेटी अभी है? हाँ। वो बाबू जरे। माय गे, कथी कहियो, हम बहुत खुश छियौ। अच्छा खुश से ना तो घरे में रह, हम जाके टोला में सबके कही अबै छियै। जो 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 जो। बाबू अभी है। भौजी ये भैया कतऽ गेल ग? की जाने गेली ओकर हिवा कतऽ गेलै मरा। हे हे, आज मेरा दिन आया है। ये बड़ छलिया कहैत ना जे ये काकी कहिया आयत, काका कहिया आयत, काका से हमर घर वाला या अबै है। गे माय गे, काका भी है? हाँ। गे माय गे, लोक सब अहाँ बारे में कते खराब खराब बात सब बजै छल। ये काकी चॉकलेट देब की काका आयत? कैला ने देबौ चॉकलेट ने लड़ू पर सब है। आ तो कहै छ दोसर बजै है, जते गोरा बजै है बाजा दा। हमर घर वाला 10 बरिस में मालिक के दिल जीत लेलकै, आ मालिक बेटी के लऽ कऽ कहलकै चल गाँव घुमा दै छै। कते विश्वास मालिक के बेटी के। हम जाइ छी सबके कहियो छियै, हम सब जाइ छी। की जाना एकर बुढ़बा एतनी हिटा है, आ देखियौ काम कते नीक केलकै यौ। हाँ ये जंगल झाड़ जिका लगे देहरी दुआई पर। गे माय गे, आइए गोलगप्पा, आइए फूल के गाछी कैला उखाड़ देलियै या? ओइ देहरी पर जंगल झाड़ लगे ताहि दुआरे उखाड़ि देलियै। दूर अहूँ के मगर दिमाग नहीं हब, लोक फूल रोपे है सब नीक लगते, यहाँ केना उखाड़ देलियै फूल अयली तऽ? और जगह छिते है, एकरा कनि उखाड़ि देलियै मात्र, बुझलियै? कते नीक लगै छलै अबै जाइ छलै। गे बाहर गे फूल बरसाव, मेरा महबूब आया है, गे मेरा महबूब आया है। ये, खराब मौगी के ओहने महबूब अबै है, घर वाला नहीं। गे सुन, नजर खोल के सुन, हमर घर वाला 10 बरिस पर आई अबै है विदेश से। आँय? हाँ। काका अबे हो काकी? हाँ रे, अब ये सब गोरा लारू खाइला जलेबी बटबै। हे गे बाहर गे फूल बरसाव। अनसोहाँत करे घर वाला अभी तो ओना नचतै, ऑर्केस्ट्रा में जाकर नाच लेतै तऽ नहीं होत। केहन बात बजै छी भौजी, 10 साल पहिले तक खुश नहि हेतै? छु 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 छा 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 बाबू गोर लगै छी लाबी धरै छी ए कथी भेलौ नहीं नहीं कुछ बाबू हो हाँ की एकरा कही मेन साहब इहे हमर मालिक के बेटी ओ मैम साहब हाँ। नमस्ते नमस्ते मैम साहब छी हाँ? बाबू हाँ हम तो छी केला कही ओकर भाषा है ए ओकर भाषा है हाँ अरे बाबू तो जाके छी छी बजै छला आब की करिए ओए रहलिए ने तो सब भाषा सिखा देलकै हमहूँ कने मन के सिखा दिया हाँ तो चल पहले चल चल घरे छू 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 छे छे छू छे छो छा छा छो हाँ छी छी बाबू कथी कहलो कहलिए ये तोरा दिया हमर बेटा है हाँ हाँ हम ही छू हम ही छू हम ही छू चल तू कथी छो छा कर छा चल ना बाबू हो हाँ छा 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 आब एकरा कथी समझबिए हम एकरा कथी कही छू छा छा छू छा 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 वो डायरेक्टर कोनो पोरा है पोरा है तो हम आ तू मात्रे बुझै छी ने हाँ। ई तऽ नहि बुझै ने छा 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 हाँ छो छो अरे बाबू हाँ कोन आदमी जेहन से के फोटो घीची नाउ की कहियौ नमूना पीस है हैं? नमूना पीस लेकिन तोरा मान गेले तो केना एते दिन रहि गेल ह हैं चल न घर जल्दी माइन अच्छा। इंतजार करी छा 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 छोरा है छोरा ना है चल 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 छे चू ची आरो आठी हाँ मतार केहन हौ समाचार केना मतार के सब बढ़िया है अहे बाबू हाँ तू 10 साल केना रहि गेल हो आब की कहिए काम छै तऽ काम पर ध्यान देने छलियै चल चल हो हाँ ई की देख लेल गया रे गाय देख लेलकै जेना बुझाइ बाप जिंदगी में कहियो गाय देखने नहीं है चल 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 केना खगी हाँ हाँ खींच लो खींच लो हमर गाय है छे छा छो छा ए भैया ई गाय है गाय छा छा हो हाँ ओकरा भाषा में समझाबा ना गाय कहै छै तऽ केना बुझतै हाँ छो छो छा छो छो अच्छा ओ छी छी अच्छी छी बाबू हो कते छी छी करिए है लेकिन बड़ मजा आबी है हमरो ई भाषा सिखा दा ना मारबो सारे के थप्पड़ ने ओ मैडम जरे हम बात करबै अच्छा हाँ छा छो छा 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 हाँ छा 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 चल घरे ना चिन चिन चलू चलू छो छा अच्छा छो छा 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 छो छा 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 छो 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 छा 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 छी बजी हमरा समझे में नहीं आबे कुछो काका गोर लागे छियो खुशी रह खुशी रह गई माय गई बुढ़वा बियाह कऽ लेल हन हम तऽ कहै छलियै कलकतिया वाली के बुढ़वा बियाह कऽ लेने होतै मारबा एक के थप्पड़ ने मालिक के बेटी है मेम साहब ए मेम साहब हाँ। गोर लागे छी अच्छा छो अच्छा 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 छा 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 छो गे my गे धोछिया ही कत छी छा करियो एखन तम चीर देबै ओकरा है ओकरा सबके भाषा है छी छा वाला अपना सब वाला भाषा नहीं बजी है ए, मारबा एक के थप्पड़ ने तो कैला उ छे छे करियो हमरा ओकर भाषा है छो छो छा छा छो छा छो कहलके ना अब बुझ जते उ छे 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 छो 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 छा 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 छो देखलिए बात बुझ गेलिए अभी है चलो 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 केना छियै छे ये छे छे छा चल चल छी चल छो ताला छो छो के मांगे ने के हमहूँ देखबै के बियाह के केना ई सब भगबी है के भाई के छो मूर्ति है ए के भैया गए काका हाँ कन्या ना गोर लगै छी खुशी रह खुशी रह छी ये मैडम हाँ ये है आय गदिया गई कहाँ कुछो कहलिए या छा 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 गे my गे कथि कहियो काका ये ई कहे कथी हमरा जे गोर पकड़े ने त हमरा नहीं निक लागे है छा छू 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 जा छू गया गई कते सुंदर है ये सोना के केस है हाँ हम तो एकटा तोड़े लेबै चल नहीं हमर बाबू के कमाल है गैया गई कते चिकन लागे आई घर वाला यतै मजा से कहबै कि ये 10 बरिस पहिले लिया के बतियाओ प्यार वाला बात निमन लगै हाय रे जबान काकी बड़ छमकै छै गई अते तऽ जुआन कियो कनिया नहि छमकै तते तू छमकै छै आगे करही बा हैं कथी तो बजै छै रा नहि देखलियो बाप रे बाप खूब छमकै छै ताहि दुआरे कहली बा हाँ तोरा देखल तो देखै छले है ना हाँ हम चोरा चोरा के इहे देखै छले हाँ हाँ हम सरुआ कही के मरल ने पार लगे निकाल हमरा घर से जा जा निकाल। जा, जा, जा। करही बा कहीं के हम छलिए दोसरे खुशी में केना पाछा से टोक देलक हमरा डर भऽ गेल या अपने हमर घर वाला अबैया हो या केना कर रहबै चलिया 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 सजना चलिया गधया के गोर लगै छी खुशी छी केना गिर पड़ल ये गैतिया आया की कहले ना बजले छिछा छिछा ओकर भाषा उ ए, भाषा नहीं हमरा बुझाइया तऽ तमसा के गारि पढ़ैया नहीं गाइड पढ़ल की गा कह दैया गए केना बजै है ये चा चा छु छु छा छु कथी छुछुआइ छै दुनू कथी भेलैया उ पितेलै नहीं कथी केलकै है कहलकै कथी हाँ। ई गर्दा में जे गिरलिए हाँ। तो ओहि गर्दा से हमरा एलर्जी है कैला गिरलिए गर्दा में ए, लेकिन एकर छिछिए ना ई बात हमरा नहीं निमन लगल ये काकी जखन से ई मिललिए ना तखन से छी छा छू छी करे है अते खराब छी हम सब यार ए कनिया उ बात नहीं कहे बुझल ने एकरा सबके इहे भाषा है ओतका हाँ कहा ने विदेश में ना हाँ। सब छुछुनर के जन्मल रहे थे छु- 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 कथी बोल छु- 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 छु। जा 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 देखिए ये फिर गाय पड़ जा छु- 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 छु। ए, ये काकी गाय नहीं पढ़े है ता तो एना केना मुंह दुसे है या छु छा जा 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 के मांगे चम चम खाता है नहीं कथी करे है देखी मेजमान एले घर में हाँ। ता स्वागत कही ना गाय नहीं पढ़े ओकरा हंसे वो हने तो अच्छा याद कर या हाँ याद कर अच्छा दिए अच्छा जा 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 कथी कहलियै जब तू ओकर भाषा नहीं बुझै छी तब बजै छी कले छुछु छा कऽ के आँय? ए मतलब बजनाइयो बंद कर लिया हाँ बजनाइ बंद कर गे माय केला परेशान कर छी जाय ने तई घर में अहाँ के माय तो बुझाई है बड़का अमेरिकन है से बात नहीं बाबू के देखल के बेसी दिन पर ना त खुशी से मना करी है ये से बात है ना काकी गए अठिया भैया के बियाह करा दे ने एकरे से ए छरी मारबा एक के चमेटा ने अभी ते हम विदेश से एली अभी ते तू पीत लगबे वाला बात कर छी शांत रहू माया के चौ चौ केस वाली से बियाह करते बेर बच्चा के मजाक केल कह चल चल घर चल छुछा छुछा अच्छा हाँ। छा छा सुनो अहाँ सब जाओ अभी ता बाद में चॉकलेट लो चॉकलेट ला के अबै छी कनिया हे हे ओकरा सोना के केस बुझाइ ने रे बुआ अरे बस सोने के केस है गे माय सब अरबपति आदमी है, तो बाते नहीं बुझ तू गे माय गे तब तो चोरबा सब जनती तो ओकरा तो टकली बना देतै ये काकी की हे झूठो के जाब ओकरा लग केस झाड़ा के बना दू तीन टा तोड़े लेब हाँ से तऽ हम जैती काल में एक मुट्ठी झोंट उखाड़ि लेबै हम्म, अकेले में जोकरा पैबी तो हमहूँ तोड़ लेबी के तऽ हम घर से निकल है ने देवी हे दूटा हमरो दऽ देलियै जाओ ना जाओ ना करोड़पति काकी अहाँ भऽ जाइब आब जो निकल माय गे भाई हैं बेटी तखने बाबू हमारा कथी समझ नहीं हम अच्छा बा हाँ। चल देखै छी बेटी आओ गई ये हे आब जे हम सोचै छियै कते नीक अपनो घरवाला के ओहने विदेश पठा दितियै आ एगो छौरी के ओहने वाला लऽ के जइतियै तऽ हे कोढ़िनिया के हम जैतियै सब दिना केस झाड़ के बहन्ने आ सब दिना दू तीन टा के तोड़ लितियै और पत्ती भऽ जैतियै हम कतना टा के सोच है अहाँ दू तीन टा तोड़तियै हम तऽ जैतियै राति में आ कोढ़िनिया के टकलिए बना देतियै गे माय गे ये एकटा बात कहू हाँ आब कलकतिया वाली अरबपति भऽ जेती नहि धनिक भऽ जेती मारे ई, बोलऽ देबै तब ने। हम तऽ कखन से ओ छौड़ी एलियै ने तखन तऽ से ओकरा केस पर धपायल छियै। हम तऽ कखन तो नहि कखन तो ओकर केस काटबे करबै कैंची लऽ कऽ। हे हमरो कहबे दुनू कोई रहबै नहि तऽ मज्जा से कटबै। होतै। कहै छै हम अपने हाथे से खेबै तऽ कहै नहि। खाउ ना हैया। अहाँ ओते दिना पर एलियै हमर प्यार बिसरि गेलियै यै? केना हम अहाँके प्यार बिसरि जेबै? हँ तऽ आँय? देखियौ जतबे दिन रहब अहाँ तऽ एगो पोनिया के लऽ कऽ एलियै तऽ फेर कहबै जायब जायब कनका दिन रहू। जाय तऽ पड़तै ने फेरो ओहन मालिक पिता नहि नहि हेतै। एक महीना रहू कोनो बात नहि, बेसी चाय चुइ करतै तऽ ओकरा भगा दू। तऽ ओकरा भगा दू जेतै कतऽ? जतऽ जाय। अहाँ एलियै तऽ रहब ने प्यार मोहब्बत। देखियौ कते 10 बरसमे केना कऽ रहलियै एहिठाम, सर समाज सब हमरा उठ चल। विदेशमे तऽ सुन्दर सुन्दर खाना अहाँके भेटै। की कहू खाना के बाते नहि करू विदेश में। खाइ हँ हमरा सबके हाथमे तऽ एहन है एना करा चोचा करे छै चोचा तोता। आँय ई धोछनिया तऽ बुझा मने मने गारि पढ़ैया धोछनिया कहीं के है मेजबान है ओना केला बजै छियै? है मेहमान है बुझाइया जेना अहाँ ओकर साँइ छियै तेना डटै हटैया तऽ नेभिया जाय ओना जाय। हाँ कथी बजैया छू छू ये? उ कहै कथी? कथी? हमरा ई पूरा गांव घुमा दै ले। ये बाउ तू नहीं जा, हम जाइ छी गाँव घुमा देबै। मारबो सारे के थप्पड़ में, तू ओकर भाषा बुझबी? सुनू ना। कथी? बहुते दिना पर एली अपना दुनू वहीं रहू आ बेटा के पठा दै छी घुमा देतै ओकरा। ओकर भाषा नहीं बुझतै तऽ ओ अपने देख लेतै ना। बात नहीं बुझै छी अहाँ। आ हम ओकरा जे ओना छोड़ि देबै आ कहू ई मालिक लग फोन करते कहते हमरा अकेले छोड़ि देलकै तऽ मालिक फेरो हमरा काम से निकालि देतै। ये बात तऽ ठीके कहलियै, काम से निकालि देतै दिक्कत होत। आ दिक्कत हेतै। रे बेटा तू नहीं जो बापे के जाय दे। अच्छा ठीक है, जाइ छी। अच्छा अच्छा आबै छी तब खेबै। बैठ बाप नहीं खेलको तो ही खा ले। आ ये ना जे सोना के केस से लटकल है ना झगड़ा झूठो फूसो के कका पूरा छोटा न छिले। गे माय तोरा खाली सोना के केस पर ध्यान। तऽ कथी? देखने कते सुंदर है। चल सुंदर है रहत है। आ ओकरा की ना दू चार गो केस नोचिहे पहिले कान में बनेबे नाक में बनेबे। बाप खाली डिस्टर्ब करे घुमू नहीं जाय दियो ओकरा जोरे। बात करबे दोस्ती बढ़ाबे तब न ठीक रहते कि ना। एना कर ना लाइन मार ना, लाइन जब मारबे तऽ कहीं तोरा सब पटि गेलो तऽ पूरे सोना तोरे। माय गे हमर मन के बात के दे है। क क क क सुन बात देखली ना तभी तो से हमरा दिन में घंटी बजती। आ हमरा मन कुछो होय। नहीं घंटी, हम कहै छी हमर बेटा जे फंसा लेतै तऽ सोना के चिड़ैया हमरा घर में चलि अतै। बस तू देखिया। सोना पूरा झीक लेब आ मार पीट के भगा देब, चोचियाइ तऽ बुझबे नहि करबै। तोरे बेटा छियौ ओकरा नहीं पटा लेलियौ फेर हमर नाम नहीं। बस लाइन मार। चाचा चाचू चाचू चाचा हाँ। चा अच्छा चा चा चाचा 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 चा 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 चाचा चा चाचा चाचा चा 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 चुं चुं अच्छा चा चुं चुं चा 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 चा। गे माय गे केना के बुढ़वा के फोटो खिंचबै है? है तू सब बात नहीं बुझबह अपन जना मन है तेरा घीचता फोटो। चुं चुं बुढ़वा के हीरो बनबै। चा चा चुं हाँ छू छू चा। चा चुं चुं चाचा कते सुंदर लगै छियै। ढील फिर गेल हँ। चाचा छौ छौ हाँ छू छू। तोरे कहाँ के नहीं तो निको गुन तोड़ दे। हम छलियै दूटा पकड़ दीदी खाली हम तो छूबे करै छी। अच्छा छू अच्छा केना कऽ के फोटो खींची आब काका? हाँ कते फोटो खींची है? हे ई हमर फोटो नहीं खींचे है, ई मूर्ति के फोटो खींचे है। ई मूर्ति पारलकै के? हम पारलियै। हे कैला झूठ बाजै छ, जे पारलह से कह ना। हम ही पारने छियै। चाचा हाँ अच्छा ई फोटो खींच के विदेश में ल जेतै। चाचा छा। अच्छा बड़ सुंदर लगे। खींचू ना खींचू। चाचा कथी छी? छू। योय कुरहनिया कते जन हियै एकर अथी छू दै छी तऽ पटक से नहीं ताकि दी केना नहीं जनते सोना वाला बात है ना चंग चंग हाँ छो हाँ छो चल। ये माँ ये कतऽ जाइ छियै काका जाइ छी खेत दिसन घुमाबै ले खेत दिसन हाँ कनकार फोटो खिचा ले है कैला फोटो खिंचा बिया बते छो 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 चल। कोई दिया गई ये ये केना छूट गेलै यो कोटा केस नहीं तोरा पहिले यो ये पानि बना लेती एकटा पर एकरा लोभ लगल है, हम सोचै छलियै आधो जे टूटि जैतियै तऽ नाक में के भऽ जैती ये एकरा सबके पछे पछे आ देखब कोनो ले एकोटा केस गिर पड़तै तऽ अपना सब बीछ लेब ये माँ, ये माँ, ये बाप रे बा ये मर्दवा के कथी फुरेले ये ते 10 बरस पर अलैया ने कनका बतिया या ने कनका कुछ करैया भगैया यहलु वाली कथी भेल रे बेटा रे तोहर बाप के नहीं देख छी छिच्छा एते दिना पर अलैया हमारा टाइमे नहीं दैया कनका बाजार जैती घूमती फिरती दुनू प्राणी से नहीं करही अब वो सोना केसवाली के लऽ कऽ उड़ि जाई माय एकटा बात हो कथी बाबू के कनिको दिमाग में हो आइ कि हम जर जवान छियै हम लऽ जैती घुमावला अपने चलि जाय बुढ़बा आँय? रे बौआ एना कर हाँ ये बुढ़बा ओना नहीं है सुधरा वाला तो एना कर जो आ जखने देखियही ओकरा त चट सन छौरी के लऽ कऽ चांचुक चांचुक तऽ हम सीख ले आ ओकरा संगे तो घूमऽ ला जो बुढ़बा किनको गैपे नहीं दे की कि ओकरा हम लाइन मारिए पटैये बासिए है तोरा में हुनरे नहीं हो पटवा के पटे तो लड़की से एक नजर से पटि जाए तोरा बुते हेबे नहीं करी से बात हाँ। आ ठीक है आबऽ दही आ दही हम केना पटबै छी एकटा बात कहत बुढ़बा के सिखा दियै एते दिन जे काज केलकै 10 साल ओकर जे केस में से रहितै किनो काटि लेने तऽ एते नौकरी नहीं करऽ पड़तै सोना के सीधा ओ हम लऽ लेबै जे जना होतै छोटे नोचि लेबै जीती काल में पहिले तो ओकरा पटुआ ना हम पटा के पूरा सोना के केसे उड़ा देबै देखियौ हाँ बाप के पठा दे कनका ओते दिन पर एलै कनका भरि मुँह बतियेबो करतै सेहो नहि बतिया हे मसरबा।